भरत जी हनुमान जीके भाय कहि कऽ सम्बोधन करै छथिन आओर कहै छथिन जे हे भ्राता, अहाँके हम की दिअ, कारण एहि सन्देश सरिस जगमाही, करि विचार देखेउ कछु नाही, नाहिन तात उड़िन मैं तोही, अवर प्रभु चरित सुनाबहु मोही। कारण जे एहिसँ बढ़ि कऽ सन्देश किछु भऽ नहि सकैए, आओर एहन सन्देशके समान दोसर किछु भए नहि सकै छै जगतमे जकरा हम अहाँके किछु दऽ सकी। तैँ हे तात, नाहिन तात उड़िनमय तोही, हम अहाँसँ उड़िन नहि भऽ सकै छी, कारण